स्टैंडर्ड लगै छौ देखै मे? नहि। लगै छौ ने हम हीरो जकाँ? हँ। आ तब हमर माय बियाह नहि कए। तोहर माय बियाह नहि करै छौ, बहुते दहेज मांगै छौ तोहर माय। हँ। ऊपर सही वाली। ये एहिठिना आबि कऽ की करै छी? घरमे काम छै कोनो हमरा की नहि छै? महीना ले भेंट करै ले आयल। आँय? ई बुढ़िया बीमार छलै कते दिनसँ, तऽ भेंट नहि करबै गया आ मरिए जे। हमरा घर पर जन मिस्त्री लोग हँ, आ ई आबि कऽ ऐसा बैठल छै। एहि तोलिया ककर ना ओहि लए लेने छै ने का बड़ जकान का बैठ कऽ एहिसँ गुजर जेतौ रे बकलेला, एहिसँ गुजर जेतौ। एना एना जे केना रहै छै दाय, तब एकर बियाह नहि होइ छै। आ लोकके काना फुरै छै कि हमर माय मुल्कक टका लै छै। तोरा? मुल्कक टका के लाख टका लेलियै? तोरा तऽ हमरा मुँह मन नहि होइ छौ देखे के। तू तऽ कहिया टन सीना मरि जेबी जे हमर तब तऽ बियाह तोरा भऽ आब ने कोइ हेतै। पूछतौ। चल घर चल, चल घर चल। पर सही वाली एना आब। की कहै छी दा, हमरा कुलाब और भात चढ़ल कथी छै। लए नहि बियाह करै एलियै छौ? ओकरे बेटा टाके। के। बियाह करबै, बर तुहार आबै छै ने, ई अकलेल बकलेल जकाँ करऽ लगै छै। जो बर तुहार आबै छै सेहो उठि कऽ भागि जाइ छै, बुझलिही? आ ई लोकके काना पर छै हमर माय मुल्कक टका मांगै। अरे बात मिलतै, बात विचार जे मिल जाय तब ने दहेज फहेज कम कए दिहो, करै लए तैयार हइ तऽ। ए ई बकलेल जकाँ करै छै, कोइ तैयार नहि होइ छै, आबै छै घुरि कऽ चलि जाइ छै। तोहर बेटा नीक नहि छ, अकनारि बकनारि छ। दहेज तेहेज नहि मांगब, ओते बेसुमे ढरल जाइ छै। देखऽ, शोभित लाल बेटाके भरि घर धियापुता भेलै, एकरासँ छोट छियै। आ ओकर बियाह कहिया हेतै? कहिया ओकरा बाल बच्चा हेतै? कए दह, कनि कम कए दह दहेज तेहेज आ बियाह कए ले, बुझलियै? एगो दाय से पहिने जे कहि दे जे हँ पसन्द भेलै करबै, तब हम दहेज तेहेज सबटा बन्द कए देबै। गछबे नहि करै छै, दुआरि पर से घुरि कऽ जाइ छै, फोनो टा नहि करै छै बरतुआर। ई घुरि कऽ नहि आबै छै, जे जाइ छै एक बेर से दोहरा कऽ नहि आबै छै। तोरा निर्मली से जे आयल रह हँ। देखै लए तोरा बेटाके, 2.5 लाख टका कहलकै, एक भरि सोना कहलकै, तऽ किया नहि केलह? लड़किए दाय कहलकै हम नहि करबै, लड़का बकलेल छै। बात सब भए गेलै, लड़किए नहि गछलकै। भारदामे एकटा लड़की छै। हँ। ओ डिपा डेढ़ छै, गरीब घरक बेटी छै, ओ नहि किछो देतऽ, कनिया बड़ बढ़िआँ छै, करबह ओहिठिना? आ से आब दाय सोचै छियै मनमे, कहै छियै आँखि डिपा डेढ़ छै, ताहिसँ बलू हम गरीबे करबै तऽ हम लड़की आ ओहि लड़कीके आँखि डिपा डेढ़ छै, आ ओहिमे जे दूटा जन्मे आ ओकरो जे आँखि डिपा डेढ़ भए जेतै तऽ हम केना करबै? कहतै बाप छै बकलेल। आँय, अच्छा ठीके छै, हम सोचै छियै, देखै छियै ने तऽ तोरा हम कहबो, हेतै ने? हम जाइ छियै कनि, हमरा कुल्हा पर चढ़ल छलै, की करबै, बड टेंशन एकर होइए हमरा। छै तऽ पैसा चीन आदमी, तऽ बियाह कतऽसँ हेतै बेटाके? बेटा कोनो बेसुमे ढरलै तकर चिन्ते नहि छै। कनि हीरो पानियो नहि करऽ दै छै की सब चीज। अरे अथी ला बुआ रे। हाँ। एकटा अथी ला तऽ। कथी? ला ना अथी। कथी हम लेबह? की खाइ छियै से नहि बुझै छी? राजनिवास। ला ने बेसी, जल्दी ला ने, मैच चलि एतै। दै चल, हैया ले। हे देखी, ई की छौ? ई ई ई कथी नुकबै छी? ए, अथी जे चॉकलेट छियै। एकरा देखियौ ने, चॉकलेट छै। तू हमरा चॉकलेट हमरे छियै ने बुआ रे? हाँ, चॉकलेट छियै। चॉकलेट छै ई? हैं, ई कथी ने पुरिया छलो हा? कोन पुरिया? सिखबै छी? मेहदी पुरिया जे के तोरा काम करे ला पठेलियो तू दोकान पर। अरे तू ई आबै छै दोकान पर, कथी ला जाइ छी कोनो सामान खाइ दोकान ला? पर आबै छै तऽ नहि देबै? नहि देबै। अपना बेटा के चल। सैत भी चल रखी। बुआ जा खसुआ ले ही कर जा, चकरा से लड़ाइ करबै नहि। एकटा बात कहते बौआ, ओ बकलेल छै, आबै छौ हे ई कथी कहै छी, ओ पुरिया लै छै, भोला पुरिया लै छै, बारह कुछो कथी लए दै छी हमरा बेटाके? हमरा लए आबै छै तऽ हम लेतो तऽ देबो ने, हमरा तऽ देबौ दोकान ने, कोन जरूरी छै अपना दैके? बेटा के भी की हमरा कहै लए आबै छी? अपना बेटा के सहित ने। बात तऽ सहिए कहै छी, अपन घर भले ने अपना- पर के देलू गर्दन। अपना कहले नहि छै, लोक के आबै छै, दोकानदार के आबै छै, दोकानदार की करतौ तोरा? तैयो वएह बात कहलियै बौआ, जे बारह किछो खाय लए नहि दही ओकरा। हँ, बेमारी भए जेतै, बाप नहि छै, हम कतऽसँ ओकर इलाज करबै? हँ, से तऽ ओकरा टेंशनमे रहै से तऽ छै। ओकरा ने सोचना चाही जे मानि ई खराबी के जे हम नहि खेबै। दोकानदार तऽ की करतै? दोकानदार तऽ बेचै लए लाबै छै तऽ बेचबे करतै। से तऽ वएह सोचतै आ जाइ छै एकरे झाँटबै घर। आबै छै दोकानदार के शासन दै। दोकानदार की करतै? दोकानदार सामान ले आबै छै तऽ देतै ने।